अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत जे अहींक मैथिली कार्यक्रम थिक, एहिमे अहाँक हम अभिनंदन अपन प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाममे कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब दोसर राजाक पोथीके आरम्भ कऽ रहल छी। पहिल अध्यायके पहिल राजाक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 51 पदमे बतायल गेल अछि जे अहीजा जे अहाबके पुत रहैत ओ सामरियाके प्रदेशमे इसराइली लोकक ऊपर राज करनाइ आरम्भ कऽ देने रहैत। आ एहि प्रसंगक हमरा सब दोसर राजाक पोथीमे एहिठाम पकड़ैके कोशिशमे छी। अर्थात ओहि बातक हमरा लोकनि देखब जे हुनक राज आ हुनक राजपाटक व्यवस्था कोन तरहक रहनि, अर्थात हुनक राजकाज करऽके स्थिति आ हुनक मानसिकता एक राजाके रूपमे कोन तरहक रहनि। हमर मित्रवर, हमरा लोकनि बड धन्य लोक छी कि हमरा सब बैस कऽ पिता परमेश्वरक वचनक अध्ययनमे लागल छी। आ एहिठाम पहिल राजाक पोथी आ तकर दोसर राजाक पोथीमे जे अक्षरसँ मिलान भऽ रहल अछि, एहिठाम अहीजाक राज पहिल राजाक पोथीमे आरम्भ होइत अछि आर दोसर राजाक पोथीमे समाप्त होइत अछि। तकरो एहिठाम हमरा लोकनि विस्तार रूपसँ देखैत छी। राजा आ भविष्यवक्ता दुनू प्रभुक लेल एकटा पात्रक रूपमे प्रयोग कयल गेल छथि आ दोसर राजाक पहिल पदमे आ पहिल अध्यायमे इसराइलीक राजाके और अहाबक पुत और जाबेल स्वयंके गंभीर रूपसँ घायल कऽ लैत छथि। एहि तरह दोसर राजाक पोथीक आरंभक विषयमे बतायल गेल अछि। अहाबक मृत्युक बाद मुआबक इसराइलीक विरोधी भऽ गेलाह। एहिठाम बतायल गेल अछि कि अहाबक मृत्युक बाद मुआब इसराइलीक विरोधी भऽ गेलाह आर अहाजयाक खाड़ीमे सँ झलमल झलकैक जे हुनक भारी रहैक बा छलैक खसि पड़लाह आ बीमार सेहो भऽ गेलाह। तहन ओ खवासक ई बाजि कऽ पठौलथि जे अहाँ जा कऽ एक्रोनोक बाल बबूजक नामक देवतासँ पूछि कऽ आउ जे की बीमारीसँ हम बचब कि नहि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजाक विश्वास जीवित परमेश्वरक ऊपर नहि, मुदा दुनियावी परमेश्वरक जे लोक सब बनौने रहथि बा हुनका दिससँ बनावल गेल छलाह हुनका ऊपर अछि। तहन दोसर भाषामे हमरा लोकनि एहि बातक केना बुझि सकैत छी? जो छोट भाषामे बा स्पष्ट भाषामे बा कहियो बहुत गंभीर भाषामे नहि, वो ई थिक कि राजाक विश्वास जीवित परमेश्वरक ऊपर बेसी नहि, मुदा जे परमेश्वर ओहिठामक लोकक बनावल परमेश्वर छलाह हुनका ऊपर छनि। तैं ओ एक्रोनक बाल बबूज नामक देवतासँ पुछबाक हेतु अपन खवासक ओतऽ पठाबैत छथि। एहि बातक अहाँ दोसर राजाक पोथी 1 पद आ दोसर पदमे देख सकैत छी। हम तऽ कहब जे ओ एहि दुआरे खसलाह कारण छल ओ बहुत विश्वासमे कमजोर भऽ गेल रहथि। अर्थात एना कहियोक जे जिंदगीक जल प्रभुक लग छनि तकरा पियैके फेरामे नहि, मुदा संसारक जल जे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी तकरा पियऽके फेरामे छथि। एहिठाम बड गंभीर बातक हम बता रहलहुँ हेँ। संसारक जल जे हमरा लोकनि पियैत छी तकरो हमर देहीके जरूरत अछि। जँ हमरा लोकनि पानि नहि पियब तऽ कोना कऽ जीवित रहब? मुदा आत्मिक पानि जे प्रभुक लग छनि तकरा पिनाइ बड आवश्यक अछि। जँ हमरा सब अपन अपन आत्मिक जिंदगीमे प्रभुक संगे बिताबैके इच्छा राखैत छी, ई बात बड जरूरी अछि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, यह बात परमेश्वरक महान दास आजुक दिन अहाँके बताबैत छथि। तथापि परमेश्वर ओहि बातक विषयमे परमेश्वरक महिमाक सेहो अभिव्यक्तिकरण एहिठाम होइत अछि। ओ प्रभुके नीक लागलनि तैं ओ एहि बातक हुनका सन्मुखमे राखैत छथि आ दोसर देवी देवताक लग जाइत छथि आ बाल जबोल देवतासँ ओ बड्ड प्रभावित भऽ गेल छलाह, तैं ओ एहि जानबाक प्रयास कऽ रहल छथि जे हम कि अपन बीमारीसँ ठीक होइब कि नहि। मुदा एकटा प्रश्न हुनका जिंदगीमे आबि गेल रहनि कि जाहि बीमारीक हम शिकार भऽ गेल छी, कि हम एहि बीमारीसँ मुक्त होइब वा नहि। मुदा एहि तरहक घटना हुनका जिंदगीमे भेलनि। ओ एहि दुर्घटनासँ निकसैके कोशिशमे छथि। तहन यहोवाक दूत तिराबी एलियाकसँ बजलाह, उठि कऽ सरमोनोक राजाक दूतसँ मिलबाक लेल जाउ और हुनकासँ बाजियौक कि इसराइलमे परमेश्वरके केओ नहि जानैत छथि। एहि तरहक प्रश्न हुनका जिंदगीमे भेलनि। अर्थात एलियाक माध्यमसँ ई समाद पिता परमेश्वर हुनका ओहिठाम पहुँचाबैके कोशिशमे छथि। किएक तऽ परमेश्वर सब मनुक्खसँ प्रेम राखैत छथिन। तैँ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजा भेलाक बादो हुनका जिंदगीमे जे महानताक बात, जे सन्दर्भीकरणक बात, जे प्रेमक बात अपन प्रजाके हेतु वा अपना जिंदगीके हेतु रहबाक चाही, से हुनका जिंदगीमे हमरा लोकनि एहिठाम नहि देखैत छियनि। एहिठाम दूतसँ मिलबाक लेल जाउ और हुनकासँ बाजियौक कि इसराइलमे परमेश्वर केओ नहि छथि जे अहाँ अपना बातके एक्रोनोक बाल जबूलसँ पूछबाक हेतु आबैत छी। दोसर राजाक पोथी 1 अध्यायक 3 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। आखिरी प्रभागक हम अहाँके लेल पढ़ि रहल छी, ओहिठाम एहि तरह बतायल गेल अछि। एक्रोनोक बाल जबूलसँ पूछबाक हेतु अहाँ आबैत छी। एहिठाम एकटा बड्ड पैघ प्रश्न चिन्ह अछि कि इसराइलक परमेश्वर नहि छथि? कि इसराइलमे परमेश्वर विचरण नहि करैत छथिन जे अहाँ एक्रोनोक बाल जबूलसँ एहि बातक पूछबाक हेतु अहाँ लोकक एहिठाम पठा रहल छी? तैँ अब यहोवा अहाँसँ एना बाजैत छथि, जाहि पलंगपर अहाँ पड़ल छी ओहि परसँ कहियो नहि उतरब आ एहि पर अहाँ मरि जायब। तहन एलिया चलि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके 4 पदमे देखैत छी। एहि पदक अहाँ आर एक बेर हमरा संगे देखियौक। तैँ अब यहोवा अहाँसँ एना बाजैत छथि, जाहि पलंग पर अहाँ पड़ल छी ओहि परसँ अहाँ कहियो नहि उतरब आ एहि पर अहाँ मरि जायब। तहन एलिया ओहिठामसँ चलि गेलाह। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, परमेश्वर जे मनुख जातिसँ अथाह प्रेम राखैत छथि, तहन परमेश्वर राजासँ सेहो प्रेम राखैत छथि। मुदा ओ एहिठाम आबि कऽ हुनका बता देलनि कि अहाँ जाहि पलंग पर पड़ल छी एहि पलंग परसँ अहाँक जिंदगीके अंत भऽ जायत, अर्थात अहाँ उठि कऽ नहि चलब फिरब। हमर मित्रवर, एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक क्रोधक देखैत छी आ एहिठाम परमेश्वरके ओहि वाणीके सेहो हमरा लोकनि देखैत छी जे पूर्ण होइत अछि कि जे हमर वचनक ऊपर विश्वास नहि करताह ओ फेरामे पड़ि जेताह। एहिठाम परमेश्वरक ओहि वचनक पूर्ण होइत हमरा लोकनि देख रहल छी। आ इएह एलियाक अंतिम प्रभाग छल, अर्थात ओकरा विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। ई हुनक प्रथम बाध्यता छल। एहिठाम विश्वास योग्यताक अभावक दर्शायल गेल अछि जे अहीँक ऊपर प्रतिमाकात्मक रूपसँ विचारित होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजाके अविश्वास अर्थात तकर प्रतीकात्मक भावनाक अभिविकरण एहिठाम भऽ रहल अछि। हमर भाई बहिन, जे विश्वास के जोख परमेश्वर छथि, जहन हमरा लोकनि परमेश्वरक साथ अपन विश्वास योग्यता नहि राखब तऽ हमरा लोकनि कोनो के बातक आशा राखि सकैत छी जे परमेश्वर हमरा मदद करताह आ हमर मददक लेल परमेश्वर आगू बढ़ता। पिता परमेश्वर एहि बातक खूब नीक रीतिसँ जानैत छथि। एहिठाम विश्वासक प्राथमिकताके बतायल गेल अछि, तकरा दर्शायल गेल अछि। एहिक ऊपर हमरा लोकनि प्रतीकात्मक रूपसँ एहिठाम विचार कऽ रहलहुँ हेँ। तैँ अब यहोवा अहाँसँ बाजैत छथि कि जाहि पलंग पर अहाँ पड़ल छी ओहि परसँ अहाँ कहियो नहि उतरब। ई बातक सुनि कऽ अहाँ बुझि सकैत छी कि राजाके केहन लागल हेतनि, किएक तो एहि बातक जनबाक लेल अपन खबासके एक्रोनक बालजबूलसँ पुछबाक हेतु पठौने छलाह। हमर भाइ बहिन, यैह बात आजुक सन्दर्भमे हमरो सबके जानकारी रखबाक अछि। आ खबास जा कऽ अपन हुनका रिपोर्ट दैत छथि जे एलिया की बाजने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक दास जे काज रहनि से काज ओ कऽ रहल छथि, अर्थात परमेश्वरक इच्छाक अनुसार, परमेश्वरक भावनाक अनुसार, परमेश्वरक पवित्रताक अनुसार ओ काज कऽ रहल छथि। के तऽ परमेश्वरक दास एलियाके प्रभुक सहायता भेटैत छनि, तकरो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पद 7 आ पद 8 मे प्रभुक ओहि वाणीके हमरा लोकनि देखैत छी जे बतायल गेल अछि। ओ हुनकासँ जिज्ञास कयलथि जे पुरुख अहाँके लग आयल छलाह आ एहि तरहक कथाके बजलाह, हुनक रूप रंग मुठान कोन तरहक छनि? ओ हुनकासँ जिज्ञास कयलथि जे पुरुख अहाँक लग आयल छलाह आ एहि तरहक कथा बजलाह, हुनक रूप रंग मुठान कोन तरहक रहनि? ओ हुनका उत्तर देलनि, ओ तऽ एकटा रोआदार मनुख छलाह। एहि बातक एहिठाम ओ बता रहल छथि। आर अपन कम्मरमे चमड़ाक फेटा बान्हि छलाह। ओ कहलनि, ओ भऽ सकैछ जे ओ अतिसेवी एलिया होयताह। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि दोसर राजाक पोथी तकर 7 आ 8 अध्यायमे। आ तकरा बाद हमरा लोकनि पहिल अध्यायके 7 आ 8 पदमे एहि बातक सेहो एहिठाम देख रहल छी। हमर मित्रवर, परमेश्वरक वचन सब ठाम घुरि फिर कऽ आबैत अछि, अर्थात परमेश्वरक वचन सम्पूर्ण संसारमे विचरण करैत अछि। परमेश्वरक वाणी सब ठाम पहुँचैत अछि। दुनियाक कोनो भाषामे, दुनियाक कोनो रूप रंगमे परमेश्वरक वचन सब ठाम जाइत अछि। ई सामर्थ्य परमेश्वरक वचनमे अछि। एहिठाम हमरा लोकनि एलियाक बड्ड रुचिकर दैहिक बनावटक विषयमे देखैत छी, जकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। तहन हुनका लग 50 सिपाहीक मुखियाके हुनक 50 सिपाहीक संगे पठौलथि। प्रधान जाकऽ की देखैत छथि जे ओ पहाड़क चोटी पर बैसल छथि। परमेश्वरक भक्त राजा बाजने छथि जे अहाँ नीचाँ उतरौ। एहिठाम एहि तरहक बात हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। तहन हुनका लग 50 सिपाहीक मुखियाके हुनक 50 सिपाहीक संगे पठौलथि। प्रधान जाकऽ की देखैत छथि जे ओ पहाड़क चोटी पर बैसल छथि। परमेश्वरक भक्त राजा बाजने छथि जे अहाँ नीचाँमे उतरौ। एहि तरहक बात हम एहिठाम देखैत छी पवित्र पोथी बाइबिलमे। एलिया ओहि 50 सिपाहीक प्रधानसँ कहलनि, जँ हम परमेश्वरक भक्त थिकहुँ हेँ तऽ सरंगसँ आगि खसि कऽ अहाँके 50 समेत नष्ट कऽ देक। तहन सरंगसँ आगि उतरलैक और ओकरा 50 समेत भस्म कऽ देलकै। एहि तरह हमरा लोकनि 9 आ 10 पदमे देखैत छी। एहिठाम एलियाके ओहि भक्तिमय जिनगीके हमरा लोकनि देखैत छी, अर्थात ओहि भक्तिमय जिनगीमे जतऽ परमेश्वरक सामर्थ्य हुनका जीवनमे उतरैत छनि। एहिठाम देखायल गेल अछि कि एलियाके कारणे, एलियाके प्रार्थनाके परमेश्वर सुनिकऽ एहि पृथ्वी पर आगि उतारि देलखिन आर ओहि 50 के ओहिठाम भस्म कऽ देलखिन। हमर मित्रवर, पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बतायल गेल अछि। इब्रानियोक पोथीमे सेहो अहाँ देखैत छी, ओतऽ लिखल गेल अछि कि परमेश्वर भस्म करऽवला आगि छथि। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथीमे देखैत छी, तकर 12 अध्यायमे आ तकर 29 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तकरा देख सकैत छी ओतऽ। एहिठाम परमेश्वरक वचनक हमरा लोकनि ध्यानपूर्वक देखैत छी, अर्थात एलियाक प्रार्थनाके परमेश्वर सुनि गेलाह और ओ समस्त बातक ऊपर नष्ट कयल गेलाह, कारण प्रभु अपन लोकक प्रार्थनाके कहियो अनसुनी नहि करैत छथि। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि सेहो बुझि सकैत छी कि परमेश्वर कहियो अपन लोकक बातक अनसुनी नहि करैत छथि। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, जँ हमरो सब परमेश्वरक ऊपर एहि तरहसँ नेह लगा कऽ, असरा लगा कऽ स्वयं के राखब तऽ पिता परमेश्वरक प्रेममे बनल रहब। तथापि जँ हमरा सब परमेश्वरक प्रेममे ओहि तरह नहि बनल रहब जेना प्रभु चाहैत छथि, तहन कोना कऽ परमेश्वरक आगिके हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन जे आगि ई धरती पर उतरल रहैक, ओहि आगिमे परमेश्वर ओहि बातक देखाबैके कोशिश कऽ रहल छथि कि हम अपन भक्तके प्रार्थनाके अनसुनी नहि करैत छी। हमर मित्रवर, पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्टताक साथ एहि बातक बखान कयल गेल छैक जे परमेश्वर मनुख जातिक प्रार्थनाके अर्थात अपन भक्तके प्रार्थनाके अनसुनी नहि करैत छथि। जँ अहाँक विश्वास परमेश्वरक संगे खूब नीकसँ बढ़ि रहल अछि, अर्थात जँ अहाँक विश्वास परमेश्वरक संगे गहीर भेल जा रहल अछि, तऽ परमेश्वर कहियो अहाँक त्याग नहि करता आ नहि अहाँक प्रार्थना को कहियो अनसुनी करता। एलिया ओहि 50 सिपाहीक प्रधानसँ कहलनि, जँ हम परमेश्वर के भक्त थिकहुँ हैं, ध्यान देब, ओ कहैत छथि कि जँ हम परमेश्वर के भक्त थिकहुँ हैं तऽ सरंगसँ आग खसि कऽ अहाँक 50 समेत नष्ट कऽ दैक। तहन सरंगसँ आगि उतरलैक आर ओकरा 50 समेत भस्म कऽ देलकैक। एहि बातक अहाँ 9 पद आ 10 पदमे देख सकैत छी, दोसर राजाक पोथीमे आ तकर 1 अध्यायमे। हमर भाई बहिन, एहिठाम एलियाक प्रार्थनाके परमेश्वर सुनैत छथि। एक बातक हम और अहाँके विश्वासपूर्वक बता रहल छी कि परमेश्वर अहूँके प्रार्थनाके सुनता। भऽ सकैत कि अहाँ लोकक दृष्टिमे ओतेक नीक लोक नहि होयब, मुदा लोग अहाँके खूब खराब लोग बुझैत होइत, मुदा जँ अहाँके विश्वास परमेश्वरक ऊपर अछि, जँ अहाँ अपन विश्वास आ अपन जिंदगी प्रभु यीशु मसीहके दऽ देने छियनि, तऽ ई कथा अहूँके जिंदगीमे संभव अछि। ओ अहाँके प्रार्थनाके कहियो अनसुनी नहि करता। एहि बातक आश्वासन हम पवित्र पोथी बाइबिलक पदसँ दऽ रहल छी, किएक तऽ पिता परमेश्वर कहलनि कि हमर पद कहियो एहि संसारसँ अनेरे घुरि कऽ नहि आयत, मुदा जे काज करबाक अछि तकरा ओ कऽ कऽ हमरा एहिठाम घुरि कऽ आयत। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी तकर 54 आ 55 अध्यायमे देखैत छी। 12 पदमे हमरा सब और एक बेर देखैत छी जे ओ बड्ड प्रकाशित छलाह, अर्थात राजा पुनः 50 सिपाहीक जत्थाके हुनका ओहिठाम पठाबैत छथि, मुदा ओ सब आबि कऽ हुनकासँ अपन प्राणक भीख मांगैत छथिन आ प्रभु हुनका सभक माफ कऽ दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि पद 13 मे एहि बातक खुलासा होइत देखैत छी। तहन हमरा लोकनि 13 पदक जँ देखबै तऽ पायब कि परमेश्वर हुनक प्रार्थनाके सुनैत छथि, किएक तऽ ओ पछतावाक मन लऽ कऽ हुनका एहिठाम आबैत छथिन। हमर भाई बहिन, जँ हमरा सब पाप कयने छी, जँ हमरा सब गोटेसँ गलती भऽ गेल अछि आ एहि बातक लऽ कऽ जँ प्रभुके शरणमे आयब कि प्रभु हमरा अहाँ माफ कऽ दिअ, तऽ पिता परमेश्वर हमरा सब गोटेके माफ कऽ देत, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक शोणित मनुख जातिके समस्त पापक धोबयके सामर्थ्य राखैत अछि। एहि बातक ऊपर विश्वास करनाइ बड्ड जरूरी थिक, मुदा हमर आग्रह अछि जे अहूँ एहि बातक ऊपर विश्वास रखू कि प्रभु यीशु मसीहक शोणित अहूँक पापक धोइ कऽ धग धग उज्जर कऽ देत, पवित्र कऽ देत। हमर भाई बहिन, हमरा लोकनि अपन पापक कारणे अपवित्र भऽ जाइत छी, मुदा प्रभु यीशु मसीहक शोणित जहन हमरा सबके धोइ दैत अछि तहन प्रभुक दृष्टिमे हमरा लोकनि पवित्र लोक बनि जाइत छी। यह भेद आजुक दिन पवित्र पोथीमे हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी जे पिता परमेश्वरक वचन अछि। हमर भाई बहिन, परमेश्वरक वचन मनुख जातिके परमेश्वरसँ लगाव, परमेश्वरसँ नेह राखयके शिक्षा दऽ रहल अछि। आ तहन तेसर बेर राजा 50 जत्थाक सिपाहीक प्रधानक पुनः पठौलथि, मुदा ई 50 सिपाहीक मुखिया एलियाक सन्मुख गिड़गिड़ा कऽ लगलाह आर कहऽ लगलाह, हमर प्राण आर एहि 50 सिपाहीक प्राण अहाँक नजरिमे बहुमूल्य ठहरैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक भय हुनका सभक मनमे भऽ गेलनि, अर्थात जाय जत्थाक राजा हुनका ओहिठाम अर्थात एलियाके एहिठाम पठौने रहथि, हुनका मोनमे एहि बातक भय बनि गेलनि कि परमेश्वरक ई महान दास छथि, हिनका सन्मुखमे हमरा लोकनि नहि टिक सकब, किएक तऽ प्रभुक सामर्थ्य हुनका एहिठाम छनि। हुनक प्रार्थना परमेश्वर झटसँ सुनैत छथि, ओ देरी नहि करैत छथिन। तैं पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कि संकटक कालमे अति सहजसँ ओ मिलैवला परमेश्वर छथि। आ तहन दोसर बेर राजा 50 जत्थाक सिपाहीक प्रधानक पुनः पठौलथि। मुदा ई 50 सिपाहीक मुखिया एलियाक सन्मुखमे गिड़गिड़ाबऽ लगलाह आर कहलनि कि हमर प्राण आर एहि 50 सिपाहीक प्राण अहाँक नजरिमे बहुमूल्य ठहरैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पहिल अध्याय के 13 पद में देख रहल छी। ई आदमी दयाक भीख मांगैत छथि आ हुनका ऊपर प्रभुक दयाक बरखा सेहो भऽ जाइत छनि, किएक तऽ प्रभु दयालु छथि। जँ हमरा लोकनि अपन पापक मान लेब आ तकरा छोड़ि देब तऽ परमेश्वरमे ई सामर्थ्य अछि कि ओ हमरा सब गोटेके माफ कऽ देथिन। हमर मित्रवर, एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि, किएक तऽ प्रभुक प्रेम आ हुनक दया एहि सबटा बातक अभिव्यंजना एहिठाम होइत अछि। तहन यहोवाक दूत एलियासँ आबि कऽ कहलनि, एकरा संगे नीचाँ जाउ आ नहि डेराउ। तहन एलिया उतरि कऽ ओकरा सभक संगे राजाक लग नीचाँमे गेलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी 15 पदमे। आर ओ कहलनि, यहोवा एना कहैत छथि, अहाँ तऽ एक्रोनक बालजबूलक देवताक लग पुछबाक लेल दूत पठौने छलहुँ हेँ। ई इसराइलक प्रभु कहलनि, बा ई कोना कऽ भऽ सकैछ जिनकासँ अहाँ पूछि सकलहुँ हेँ? एहि बातक हमरा लोकनि 16 पदमे देखैत छी कि पिता परमेश्वरके एहि बातसँ बड्ड अरुचि भेलनि बा हुनका नीक नहि लागलनि कि एहिठामक लोक दोसर ठाम जाकऽ एहि बातक पूछैक। अर्थात हमरा लोकनि एहि बातक एना बुझि सकैत छी कि जँ मान लियौ अहाँ अपन मायके धियापुता थिकहुँ हेँ आ अपन माय बाबूके छोड़ि कऽ गामक दोसर गोटेक लग जाकऽ कोनो गम्भीर बातक विषयमे पूछैत छी आ अपन माय बाबूके नहि बताबैत छी तऽ हुनका कतेक खराब लागतनि। यह बात पिता परमेश्वर आजुक दिन 16 पदमे हमरा सब गोटेके बता रहल छथिन। एहि तरह हमरा लोकनि बुझि सकैत छी कि पिता परमेश्वर मनुख जातिसँ कतेक लगाव राखैत छथि आ कोना कऽ उद्घोषणा कऽ रहल छथि कि हम अहाँक संगे छी आर अहाँक सहायता करैत रहब। यहोवा के वचनक अनुकूल जे एलियाह के बाजने रहथि ओ मरि गेलाह आर धियापुता एहि बातक नहि जानलखिन। यहोराम हुनका स्थान पर यहूदाक राजा यहोशापातक पुत यहोरामक दोसर बरखमे राज करऽ लगलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली राजाक इतिहासमे जतेक राजा भेलाह हुनकामे सँ बहुत केओ बा एना कहियो बहुत कम राजा एहन रहथि जे पिता परमेश्वरक ऊपर पूर्ण रीतिसँ आश्रित रहैवला छलखिन। एहि तरहक राजाक हमरा लोकनि बड्ड कम देखैत छी, जे बड्ड दुःखक कथा थिक। आब जे बात बजि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन विचार विमर्श करब। आब आजुक दिन हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।